सब मिथिलावासीके गोर लगै छी। आइ अहाँ सबके मैथिली लोकप्रिय चैनलमे सब गोटेके स्वागत अइ। आइ अहाँ सब लए एकटा जे सालगिरह केना मनाबै छै से बताबऽ जा रहल छी। जे बगलमे के एकटा कनिया छथिन से कहलखिन हेँ जे चाची जी ई कोना सालगिरह मनबै छथिन से हमरा कहथुन जे केना मनबै छथिन से। तऽ कहलियनि हँ जे भोरे भोरे सबसँ पहिने हम जेना मनबै छी से बतेलियनि हँ। भोरे भोरे सबसँ पहिने उठै छी तऽ सासू माँके प्रणाम करै छियनि, पतिके प्रणाम करै छी। ओकर बाद जे काज धन्धा घरक अइ से काज धन्धा सब कऽ कऽ नहेलहुँ, नहा सोना कऽ ओकर बाद नव साड़ी नव चूड़ी ईसब पहिरलहुँ, पयर हाथ सब रङ्गि कऽ सबकिछु कऽ कऽ तकरा बाद पूजा पाठ कयलहुँ, घरमे पूजा कयलहुँ, समीमे कयली, तुलसी जीमे कयलहुँ, जे नैवेद्य अछि से नैवेद्य चढ़ेलहुँ, धूप दीप देखेलहुँ। नैवेद्यमे कनि आन दिनसँ अधिकके किछु बढ़ा देलहुँ, जेना सब दिन जे चढ़बै छी ताहिमे आ जाहि दिन सालगिरह रहै छै ताहि दिन कनि मिठाइए फले कनि अधिक मङ्गबेलहुँ, सएह चढ़ेलहुँ। घरमे के पूजा कऽ लेलहुँ, धूप आरती कऽ लेलहुँ, भगवतीसँ विनती केलहुँ, माँ भगवती अहिना जुड़ायल रखबै सबके, अहिना सदा सोहागिन बनेने रहू, अहिना सालगिरह मनाबैत रहू साल भरि पर। ओकर बाद कनिया जे कनिया बहुरिया अपन बाहरमे छी तब तऽ बाहर निकलै छी तऽ मन्दिर जाउ, मन्दिरमे पूजा करू, पूजा कऽ कऽ घर आउ। आ जे मन्दिर नहि जाबै वाली छथि, गाँवमे छथि, तऽ ओ अपन घरेमे पूजा कयलनि। घरेमे पूजा कयलाके बाद माता पिताके प्रणाम कयलनि, प्रसादी सबके खुएलनि, अपनो खयलनि। ओकर बाद पूछल जाइ छै माँजीसँ जे मम्मी जी खाना की बनतै, तऽ माँजी बतबै जेहे कहथिन सेहे बनेबै। ओना तऽ ओ कहै छथिन अपने जे मोन अछि से बनाउ, आ हमहूँ सब कनि हुनको से पूछऽके फर्ज छियै ने, तऽ पूछि लेलहुँ। तऽ कहलनि जे आइ तऽ मीठे चीज बनेबाके चाही, मीठे चीज किछु बनाउ, खीर पूरी सब्जी जे किछु, आओर ऊपरसँ जे किछु चलबियौ मिठाइ, इएह सब बनेलहुँ खेलहुँ, ससुर जीके देलहुँ, सासू माँके खुएलहुँ, जते जेठ सब छथि सबके पहिने खुआ देलहुँ। ओकर बाद अपनो सब गोटा बैठ बैस कऽ एकठाम खेलहुँ। तऽ अहिना सालगिरह मनेलहुँ हमसब। इएह बतेलियनि हँ कनिआँके जे हमसब एना मनबै छी, आब अहाँ सब नया लोक छी, नवयुवक छी, तब अहाँ सब कोना मनायब, कोना मनबै छी से अहाँ सब मनेबै, आ हम जेना मनबै छी से बतेलियनि हँ। तऽ सुनि कऽ आ जेहन लागत तेहन हमरा कमेंट करबै, वीडियोके लाइक करबै, चैनलके सब्सक्राइब करबै। धन्यवाद।